आगे माय दीदी के पूरे न दे एलिया कथी कथी एकरा गाम के लोग गया गे तब हम कतऽ से दियौ पंचा ढौआ देलकै हमर बेटा आँय त कथी कथी एकरा ससुरा के लोग से आइबो नहीं केलक सबके घरे घरे पूरे एलिया एकरा घरे कहाँ एलिया गे हम कहाँ से दिए कथू रहतै तब ना दीदी ये दीदी दीदिया गे टोटिया आलैया न हो दीदी घर लाबा धरा दै छियै धरा दे बड भारी है हाँ कथी कथी हवे ले बिजली का खोटा हो माय बिजली के खोता कथी से आनि लेलो आव पूरी में बांध के देले है अपने से बांध लो होगा हाँ तोरा नहीं कटलक होगा हमरा के रखते हम मंत्र मार देले छियै मंत्र मार दे हाँ बचा के खोलिया नहीं तो बिजली कटे तो मुंह चुम्मा भ जतो काना मुँह चुम्मा भऽ जाए फूल जाइ से नहीं कही तऽ चुम्मा काना भऽ जाइ गे पानी उनी दै गोर धोला ना भाई गोर नहीं धोबे हमरा खा लू ना तब जाए हमरा जाय के वही दीदी ल तऽ कनि के खा लू ना भेल नहीं वही खा लेबै आ वाला खेबी तऽ नहीं होय वही से रुके पड़तै निखन खा दे ए तऽ लू बढ़िया से जाए होती जाइ छै तऽ जा देखली सोचै छलियै से भगवान पूरा कऽ देलकै जब भगवान दै है तऽ छप्पर फाड़ि के दै हाँ या तऽ अले बौआ रे बौआ कखनी से मोटा बान्हि के धैने छियौ दीदी ला जाय ला दऽ अभी ना राही पड़तै हाँ दै छी नहि मोटा बान्हि के पैरा तक छै दऽ हो ते ले उठो इधर भारी ये चिकन से धरही ना बढ़िया से तऽ धर छी बढ़िया से चलि जइहा के होते होते ले जय भगवान देखली चलि गेलै आब तऽ चलि जेतै आब जे होतै से होतै चल कथी भेल केकर पैर तक छियै बैठ के भैया अभी तक ले सुनेश लेके नहीं आले है ओकरो पैरा तक छी ओहे दुआरे खाना नहीं बनेलियै हाँ तो कथी आ जमाइन फाकि के बैठल छै अइबो करती लेके देखी तोरा बियाह घरे में तार में भाई मिलथिन हले आ कहना सनिये से लके अबैया देख ले बियाह लेके अबै छी कि ना अबै छी ओकरा अपना खाय ला पुगबे नहीं करे है आ एकरा ला कहना सनिये से मोटा के लके अतै आ ज्यादा ना बोलू हम कह दै छी चुपचाप बैठ के देखू अबै छी कि ना अबै छी से हम चुपे छी की बुआ देखियो अली हमर भैया ओतिया से पेट ले छै अली कि ना दे रोपर सही में चल रहलै फल के देख लागि छै भैया डर लागै छै भैया फोन खुश हो धरू देखरा भैया रुका हम कुर्सी ले ले आबै छी ठीक उफ कते रौदा छलैया बैठा भैया रुका हम पानी ले ले आबै छी के ए पानी उनके जरूरी पड़तै ए रुका हम पानी ले ले आबै छी ओते देर से थाकल सुन न किनका हमरा जरूरी काम हो बुझलियै हम जाइ छी बुझलियै तऽ तनिका पानियो पीला ने तऽ चल ए पानी उनी छोड़ दे बुझलियै हमरा केना जरूरी काम हो बुझलियै ले हम जाइ छी भैया कनिको देर न बैसलै यऽ पानियो तक न पीलकै चलि गेली बुझाइ बहुत इमरजेंसी काम छलै भैया के ए खाली भैया भैया करे रहे बड़ी ओते देर से रहल हुरपेट ले अनलके कि ना लखिया अहीं सब लेखन हवा ए होते उबेर पुबेर गेल तऽ आनि के दऽ देलकै आ चुपू देखी तऽ कते गो मोटी है ओते गाछ से रहल अथी करी कोन ठेकान दू दियाद में से मांगि चांगि के आनि के धऽ देने है चुपू अभी हमरा भैया के ना जनै छी हमरा घरे के आदमी सब ओहन नहीं छै केला ने दूध के धोइल है अहाँ के घर के ना आदमी सब। दूध के न धोली ज्यादा ना बोलू तो हमरा सबके झगड़ा भे जाए चल मौगे खोल मोटा हमरा भूख लागल है बड़ी टाइम के चलू खिया दै छी तो मोटा लू ना दैया सबेरे हमर माय सनेस पठा दै छलै कोनो पबनी तिहारमे चौरचन बीत गेल नहि हमर भाय अलै नहि हमर बाबू अलै ई बुढ़िया तऽ हमरा दिमाग खैले परतर दैया कहिया नहि आतो बोलू तोहर बाप भाय कहाँ अबै है हमर माय रहले फोन कने बुढ़िया जे गरमे गरमे पूरी आ तरकारी सब चीज कऽ के पठा देलियो बलू बस या बलू सने से देबो हल्के ओल के तरकारी धऽ देने छियो अब भी तोरी नहीं आले ने हमर भाई आले ने हमर बाबू आले जानी झूठ बाजी हमर माय खाना नहीं बनेलिए सवेरे से कहलिए अति तऽ तपते तपते खबे भूखो लागि गेल अबे कहाँ अभी गे दैया ई मर्दबो चलि अलै अबिते अति तऽ खाय ला मंगती खाना नहीं बनेलिए की करिए हम ए की बात हमरे पहिने तक छियै ये नहि माय छलियै फोन कयने जे सवेरे सनेस पठा देलियो गरमे गरमे पूरी तरकारी खीर सब आ देखियौ ने अभी तोरी नहि अलै भूख लागल है लाउ खाय ला खाना नहि बनेने छियै हैं खाना नहि बनेने छियै हो बाप गे कोढ़िनिया कोढ़िनिया वही भर पर हमरा भूख ले मारबे ई कहलियै सनेस अयबे करी तऽ गरमे गरमे खायब नहि सेरायल सठायल खायब वही ला नहि बनेलियै यऽ अहाँके दिमाग खराब है पूरे दिमाग खराब है लोभे रहै छी तकित रहै छी पैरा तकित रहतो हम जाइ छी फोन कर ई बुढ़िया जानी ठकि न तऽ लेलक हमरा हम अपना मायके फोन करै छी हम से नहि बुझै छी हमरा बड्ड भूख लागल है बुझली कि नहि केन के दे रुकू ना भोरे से दू तीन बेर जे से पखाना भऽ गेल जते पेट में के छलै सब निकलि गेलै हमरा पेट में जरूरी है खाइके लाउ किछु सुनू ने आब तऽ नहि बनेलियै ओते नहि पिता केनका हम जाइ छी पड़ोसनी घरे से तरकारी लबै छी ताले मुरही तरकारी खा लेबै। 12 गो घर से तरकारी मांगैत रहतो कथी मांगैत रहतो अपनो घरे से लऽ जाइ ने केन के देर अहाँ बैठू हम गेली आइली लऽ कऽ लाउ जाइ छी घर में भातो दऽ देलकै आब टेंशन दूर भऽ गेल खा लेती ने कनि लेटो सेटो अतै तऽ हमरा चिन्ता नहि रहत ये ये नहि सुनै छी हाँ आउ ने ये खाने मांग के ले लिए हम नहि मंगलियै ओ अपने देलकै कहलकै जाउ खिया देबी बोलू कहलियै तऽ आ खाउ मांगो में अहूँ लेकिन एक्सपर्ट छी ओहि जन्म में पक्का भीख मंगनी रहली हुई ये करतारो बैठू पानि लो पानि लो हाँ बैसू अहाँ लबै छी आह, आलू के चटनी आ भिंडी के सब्जी वाह बढ़िया ये कते भूखायल छी हाथो नहीं धोइलिया चट चट खाए लगली ओहने अरे भूख के बुझाय जेना गिर पड़ती पपिया वाले क्या नहीं खाए में है केकरा घर के बढ़िया बनेने है सोनी वाली दीदी घर से ले लिए ए हाँ बनबे ठीक है कहले कि अहाँ खाउ न ताले माय के हुनका फोन करिए बड़ देर भ गेली देखियौ ने अभी तोरी सने सुनी अली देखियौ कत हरा गेली बुढ़िया से नहीं जाए झूठ बुझाइए बोललक आई पठैनी न है आई मर गेले हतो फोन नहीं उठा रहली कोई होते चार्ज में धके कतू चलि गेल my पर जाय पीत लहरल हमरा हे भगवान भाई के लगले छी हेलो टोटी छे अरे my कल को भोरे पठा देलु खीर पूरी तरकारी क क अखन तक ले तू लके नहीं अइले ह कथी करै छी रे कथी कहले हँ तू सने से धऽ के जाइ छै दोसर बहिन ल अरे केकरा देलही हमरा बुढ़िया के तू तू बुढ़िया के केला देलही हम नहीं छलिए घरे अच्छा राख तऽ गे my गे my ई बुढ़िया के सनेस दऽ देलकै हमर भाई आ एको बेर ई बुढ़िया नहीं बाजल सनेस कैलकै कथी ई बुढ़िया आइया गे my गे my ये ये नो कहीं भेलैया कथी भेला हमर भाई टोटिया सनेस लगायल छलिए भोरे हम कहै छलिए ना हमर माय पठेलकै या आँय सनेस की भऽ गेलै अहाँके माय लेलक हमर माय लेलकै हाँ हम हे एहनो कोनो भेलै उ लऽ के कथी करतै दुनू भिन भिनाल छै हमर भाई झूठ बताए एगो बात कहू तऽ हमर भाई कैला कहती जे तोरा साउस के दऽ के लियो हम बाजू ना हम कथी बाजू गे हम तऽ नहि छोड़बै ये मार ये मार आउ तऽ नहीं नहीं, हम पूछै छी हमर भाई सनेस लै लऽ कऽ तऽ धऽ लेलियै चोरा कऽ घर में जे हम की आने गेले तोर भाई अलुआ की के अलुआ से बेटा मर जा तू के पेट खाऊ की हे हम नहीं मरबे हम नहीं मरबे हमर भाई सनेस मर जाता हमर सनेस चोरा कऽ धैले तोर बेटा नहीं मर जतौ हम नहीं मरबे हम ही मर जाबौ तो क्या करा लग रहबे अरे बेटा नहीं तोर भाई मरतौ तोर बाप मरतौ तोरे बाप मरतौ। जाही भर जाही। हमर सनेस खैले तोरा मुंह में घाव नहीं भ गेलौ आ जे तोरे घाव भऽ तोरा जेतौ। तऽ चटना कंठगोला भ जतौ तोरे कटगोला भऽ जेतौ। आगे तो पूरी की भेले मोटा की भेले हम की आने गेलियै कहै छी किया ने गेली की झूठ बाजैया कि उ बनठे ने तऽ झूठ बजे है, हमर भाई आ हमर मतार झूठ बोला वाला भाई खाऊ की हमरा नहिरा के खैने त मुंह चसकल है आ बुझला का जे भीन भ गेली मौगी त देत ने ओइला हंसैत का ध लेलिया भाई डाही चुपचाप हमर सनेस लाऊ ओते निमन खीर पूरी हमर माय देने चला ओल के तरकारी क के गदैया गदैया एक परती विचार नहीं लगली सनेस भेलकै सनेस मोटा लऽ कऽ हमर सार आयल छलैया आ से के लगेले के लगेले माय पठा देलकै दीदी गाम पर छोटका भैया लऽ के गेली हो बाबू गे गे बुढ़िया गे तू आरो झगड़ा करै छी उनटे झगड़ा करै छी तो सब सनेस खेबे हमर बेटी नहीं खाता ओइसे भेज देली गदैया गदैया ये करती लाज बीज नहीं भेलैया केना उठा के देलकै बेटी घर हे, सने सुनू अब बहिने लगेलियै छोड़ि दियौ छोड़ि दियौ हटाउ हल्ला नहि करू लोक जनते की कहते हम कथी खाब अहाँ भात खैलियै हम भूखले रहबै आब हम भूखले रहबी तऽ खाना बनाओ खाओ हम नहीं बनाबै जाउ बनैयो गया नहीं हम बनाबै तोरो कहि के देबक चाही ने चुपे चापे पठा दै छी उ रहबे नहीं कलिए तो हम अपन पठा देली अच्छा हो नहीं कोनो बात है बहिने लग गेलियै ने हमरे फर्ज छलै बहिन लग पठबऽ के हाँ तब ओहिमे से चलि गेलै हम मना लै छी हम मना लेगा जो हाँ। चल तू अकेला कह देली।